नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। तऽ चली हमरा सब सीधे द्रुत गति से सुनैत छी समाचार। मंगल दिन 10 बजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशक नाम अपन संबोधन में एहि बातक घोषणा कयलनि जे लॉकडाउन के और 19 दिन बढ़ाओल जा रहल अछि। आब लॉकडाउन 3 मई धरि चलत और ओकरा बाद आगू स्थिति पर समीक्षा कयल जायत। प्रधानमंत्री कहलनि जे एहि बेरक लॉकडाउन के और बेसी प्रभावी बनाबैत कड़ाई से एकरा पालन करायल जायत। देशवासी के संबोधित करैत प्रधानमंत्री कहलनि जे एक सप्ताह धरि विभिन्न क्षेत्र में गहन निगरानी कयल जायत और ओहि के बाद जाहि ग्रामीण क्षेत्र में मामला संतोषजनक रहत ओहिठाम किछु ढील देल जा सकैत अछि। भारत में कोरोना वायरस द्रुत गति से अपन पैर पसारि रहल अछि। आब देश में संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 10,815 भऽ गेल, जखन कि एहि बीमारी से 353 गोटे के मृत्यु सेहो भऽ गेलनि। हालांकि खुशीक बात ई जे 1190 गोटे एखन धरि बीमारी से ठीक भऽ अपन घर वापस जा चुकल छथि। तऽ पछिला 24 घंटा में 1463 नव संक्रमित रोगी पाओल गेलाह, तऽ एहि अवधि में 29 गोटे के मृत्यु सेहो भऽ गेलनि। देश में लॉकडाउन के समय सीमा 3 मई धरि बढ़ा देल गेल। एहन में प्रधानमंत्री द्वारा देशक नाम संबोधन के बाद हजारों संख्या में कथित प्रवासी मजदूर लोकनि घर वापिस जयबाक लेल मुंबई के बांद्रा स्टेशन पर जमा भऽ गेल, जाहि कारणे ओहिठाम भगदड़ के स्थिति मचि गेलै। हालांकि बाद में पुलिस के उक्त भीड़ पर लाठीचार्ज करे पड़ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे से फोन पर बात कयलनि और स्थिति के जायजा लेला। मुदा एकटा बात जे नहि पचि रहल अछि ओ ई जे हजारों के संख्या में घर वापिस जयबाक लेल निकलल प्रवासी छुच्छे शरीर कोना निकलि गेला, जखन कि दिल्ली एनसीआर से निकलल मजदूर सभक लग बड़का बड़का मोटा चोटा संगे छल। बिहारक रास्ता से बिहार समेत देशक अन्य राज्य में कोरोना संक्रमण पसारबाक साजिश रचि रहल कोरोना आतंक के मास्टरमाइंड जालिम मुखिया के नेपाल पुलिस गिरफ्तार कऽ लेलक। एतबे नहि, ओकरा संग 24 संदिग्ध के सेहो गिरफ्तार कयल गेल, जाहि में से 3टा कोरोना पॉजिटिव पायल गेल अछि। भारत सरकार के इनपुट पर नेपाल पुलिस कार्रवाई करैत उक्त व्यक्ति सबके पकड़बा में सफल रहल। जनतब होयत जे एसएसबी द्वारा पश्चिमी चंपारण के डीएम के लिखल गेल चिट्ठी में एहि बातक खुलासा भेल छल जे लगभग 200 कोरोना जेहादी बिहार सहित अन्य राज्य में नेपाल के रास्ता से घुसबाक फिराक में अइ आ ओ सब नेपालक किछु मस्जिद में नुकायल छल। बिहार के स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे निर्देश देलनि जे बिहार के 4टा जिला जतय कोरोना रोगीक संख्या बढ़ल जा रहल अछि ओहि सब जिला में घरे घरे कोरोना जांचक लेल थर्मल स्क्रीनिंग कयल जायत। स्वास्थ्य मंत्री ट्वीट कऽ जानकारी देलनि जे राज्य में कोरोना महामारी के रोकबा लेल एकटा समीक्षा बैसार में एहि बातक निर्णय लेल गेल जे सिवान, बेगूसराय, नवादा और नालंदा में घरे घरे कोरोना जांच कराओल जायत। संगे जाहि घर में बुजुर्ग छथि ओहि परिवार के सब सदस्य लोकनि के स्वास्थ्य संबंधी जानकारी एकत्र सेहो कयल जायत। केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री अश्वनी चौबे बिहार सरकार द्वारा कोरोना महामारी के रोकबाक लेल कयल जा रहल व्यवस्था पर संतोष व्यक्त कयलनि। अश्वनी चौबे कहला जे राज्यक नीतीश कुमार कोरोना से लड़बाक लेल 2000 से बेसी बेड राज्यक विभिन्न अस्पताल में व्यवस्था केलक अछि और राज्य में जरूरत के मुताबिक पीपीई किट, मास्क, सैनिटाइजर, दस्ताना आदि उपलब्ध छै। स्वास्थ्य राज्य मंत्री कहलनि जे बिहारक स्थिति चिंताजनक नहि अछि। हॉटस्पॉट चिन्हित कऽ राज्य सरकार उचित डेग उठा रहल अछि। देशक प्रधानमंत्री द्वारा लॉकडाउन 3 मई धरि बढ़ा देल गेल। हरेक राज्य के लगभग सब निजी अस्पताल आ निजी क्लिनिक बंद पड़ल अछि। एहि के देखैत मुख्यमंत्री नीतीश कुमार जिलाधिकारी लोकनि के निर्देश देलनि जे राज्य के सब सरकारी अस्पताल, जिला अस्पताल आ पीएचसी में ओपीडी सेवा शुरू कराओल जाय ताकि लोक सबके जरूरी इलाज भेट सकनि। एतबे नहि, जिलाक निजी अस्पताल और क्लिनिक सबके लॉकडाउन लेल जारी गाइडलाइन के मुताबिक अस्पताल खोलबाक अनुमति देल जाय। जारी निर्देश में कहल गेल है जे आपातकालीन सेवा और प्रसव के पहिल प्राथमिकता देल जाय। बिहारक उप मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी राज्य के पीडीएस यानी जन वितरण प्रणाली से जुड़ल दुकानदार लोकनि के चेतावनी दैत कहलनि जे कोनो हालत में कोनो तरहक जमाखोरी और कालाबाजारी बर्दाश्त नहीं कयल जायत। शिकायत भेटते तुरंत प्रभावित सँ हुनका लोकनि के लाइसेंस रद्द कयल जेतनि और सभक विरुद्ध राष्ट्रीय आपदा अधिनियम के तहत आपराधिक मुकदमा दर्ज कऽ जेल सेहो भेजल जेतनि। बता दी जे राज्यक विभिन्न जिला में एखन धरि कार्रवाई करैत 75 सँ बेसी दुकानदार पर कार्रवाई कयल जा चुकल अछि। देश में लॉकडाउन 3 मई धरि बढ़ा देल गेल अछि। एहन में लोक सब लग रोजगारक समस्या ठाढ़ भऽ गेलनि। एहि के देखैत राज्य के मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यक सब प्रमंडलीय आयुक्त, आईजी, डीआईजी से वीडियो कॉन्फ्रेंसिंगक माध्यम से एकटा बैसार कयलनि आ अधिकारी लोकनि के निर्देश दे कहला जे ग्रामीण क्षेत्र में रोजगार सृजन से संबंधित काज शुरू कराओल जाय। लॉकडाउन लेल जारी गाइडलाइंस के मुताबिक बैंक, खेतीबाड़ी से जुड़ल काज, मनरेगा योजना के अंतर्गत आवे वाला काजक संग संग हाट बाजार खोलल जाय, जाहि से लोक सबके बेसी दिक्कत नहीं होइन। राजस्थानक कोटा में जाहि तरहे कोरोना रोगीक संख्या बढ़ल जा रहल अछि, ओहि के देखैत राजस्थान प्रशासन ओतय पढ़य वाला बिहारक विद्यार्थी लोकनि के अपन घर पठा रहल अछि। ओहि पर बिहार सरकार के मुख्य सचिव दीपक कुमार अपन शिकायत देशक गृह मंत्रालय में दर्ज करौलनि। मुख्य सचिव के मुताबिक एहन तरहक रिस्क कोटा जिलाधिकारी कोना लेलनि, जे कोरोना लेल जारी गाइडलाइन के विरुद्ध अछि। जनतब दी जे कोटा सँ 4500 सँ बेसी बच्चा सबके निजी वाहन द्वारा बिहार भेजल जा रहल अछि। हालांकि बिहार प्रशासन बिहार सीमा मे एहि बच्चा सबके रिसीव कऽ सभक जांच भेलाक बाद हुनका लोकनि के अपन गंतव्य धरि पहुंचाओत, एहन फैसला राज्य सरकार द्वारा लेल गेल अछि। बिहार में आब दुचकिया वाहन समेत सब निजी गाड़ी के परिचालन पर रोक लगा देल गेल अछि। आब लोक सब अपन मोटरसाइकिल सँ राशन और तरकारी सेहो नहि आनि सकैत छथि। राज्य परिवहन द्वारा जारी कयल गेल आदेश में सरकारी वाहन और आपातकालीन सेवा सँ जुड़ल गाड़ी के छोड़ि कोनो गाड़ी बिना वैध पास के सड़क पर नहि चलाओल जा सकत। लॉकडाउन के पूर्णतः पालन करेबाक लेल मंगल दिन एकटा उच्च स्तरीय बैसार मुख्य सचिव दीपक कुमार और परिवहन सचिव संजय अग्रवालक मौजूदगी में भेल, जाहि में एहन तरहक फैसला लेल गेल। हरेक जिला के परिवहन अधिकारी, जिला अधिकारी समेत पुलिस अधीक्षक के कहल गेल जे हर हाल में एहि नियम के पालन कराओल जाय। बिहार में लॉकडाउन के चलते ओहिना लोक सब आर्थिक मारि झेल रहल छथि। एहि के देखैत बिहार के पब्लिक स्कूल में पढ़ै वाला बच्चा सभक अभिभावक लोकनिक लेल राहत दैत प्राइवेट स्कूल प्रबंध के मार्च और अप्रैल महीना के फीस नहीं लेबाक आदेश शिक्षा विभाग द्वारा जारी कयल गेल। हालांकि एहि बात के कतेक निजी स्कूल मानत, एहि पर संशय अछि। शिक्षा विभाग द्वारा जारी कयल गेल आदेश में स्पष्ट कयल गेल अछि जे स्कूल ऑनलाइन क्लास नहीं चला रहल अछि ओ फीस नहीं लेत। जानकारी के मुताबिक राज्य के 70% स्कूल में ऑनलाइन क्लास नहीं शुरू भऽ रहल छै, कारण जे ओहि स्कूल लग पर्याप्त संसाधन उपलब्ध नहीं छै। बिहारक राजधानी पटना में धार्मिक प्रचार लेल आयल 17 जमाती के गिरफ्तार कऽ पटनाक बेऊर जेल भेज देल गेल। दरअसल किर्गिस्तान, कजाकिस्तान आ मलेशिया सँ ई जमाती सब टूरिस्ट वीजा पर आयल छल और धर्म प्रचार प्रसार में लागल छल। पकड़ल गेल जमाती सब पर वीजा नियम के उल्लंघन करबाक आरोप अछि। बता दी जे जमाती सबके 23 मार्च के पटनाक दीघा मस्जिद सँ गिरफ्तार कयल गेल छल और हिनका सबके कोरोना रिपोर्ट सेहो बाद में नेगेटिव आयल छल। बिहार में कोरोना रोगीक संख्या बढ़िकऽ आब 66 भऽ गेल। पछिला 24 घंटा में 2टा नव कोरोना संक्रमित रोगी हेबाक पुष्टि कयल गेल। दुनू पॉजिटिव रोगी में से एकटा बेगूसराय और दोसर नालंदा के रहनिहार छथि। राज्यक प्रधान स्वास्थ्य सचिव संजय कुमार जानकारी देलनि जे सिवान में चेन ब्रेक भेला के बादो अन्य जिला में कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़ल अछि। मुदा आन राज्यक अपेक्षा बिहार में स्थिति एखनो नियंत्रण में छै। पछिला 24 घंटा में सिवान में कोरोना के कोनो नव संक्रमित रोगी हेबाक सूचना नहि अछि, जे निश्चित रूप से एकटा सुखद खबर छै। बिहार में कोरोना संक्रमण कोना कम कयल जाय, एहि पर काज चलि रहल अछि। लगातार जांचक संख्या बढ़ाओल जा रहल अछि। मंगल दिन स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक कुल 7,727 सैंपल के जांच कयल गेल, जाहि में से एखन धरि 66 गोट कोरोना पॉजिटिव रोगी पाओल गेला। सोम दिन 528 सैंपल के जांच कयल गेल और मंगल दिन 472 के जांच चलि रहल अछि। बिहार में एखन धरि 4टा अस्पताल में कोरोना संक्रमणक जांच कयल जा रहल छल, मुदा जाहि तरहे कोरोना रोगीक संख्या बढ़ल जा रहल अछि, ओहि के देखैत आब मुजफ्फरपुर के श्री कृष्ण मेमोरियल मेडिकल कॉलेज आ अस्पताल में सेहो कोरोना जांच शुरू कऽ देल गेल। भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद आईसीएमआर सँ अनुमति भेटलाक बाद सोम दिन सँ एहि अस्पताल में जांच शुरू कऽ देल गेल। अपने के बुझल होयत जे एहिसँ पहिले एखन धरि पीएमसीएच, डीएमसीएच, आईजीआईएमएस और आरएमआईएमएस में कोरोना जांच लेल सैंपल भेजल जाइत छल। बिहार में कोरोना रोगीक ठीक हेबाक संख्या आन राज्यक अपेक्षा संतोषजनक अछि। हालांकि पछिला 5 दिन में जाहि तरहे कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या में बढ़ोतरी देखल गेल, निश्चित रूप सँ कोनो राज्यक लेल ओ चिंताक विषय भऽ सकैत अछि। मुदा बिहार में एखन धरि 29 गोट रोगी ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। एखन धरि मुंगेर आ सिवान के 6-6, पटना के 5, गया के 3, गोपालगंज आ नालंदा के 2-2, बेगूसराय, नवादा, सारण, लखीसराय और भागलपुर के 1-1 रोगी ठीक भऽ अपन घर वापस जा चुकल छथि। मधुबनी के भेजा में क्रिकेट खेलबा लेल मनाही केला पर पुलिस टीम पर हमला कयल गेल, जाहि में भेजा थाना के एएसआई समेत 3टा पुलिसकर्मी घायल भऽ गेला। भेजा थाना प्रभारी अंजेश कुमार कहलनि जे रवि दिन सूचना भेटल छल जे भेजा में किछु लोक क्रिकेट खेला रहल अछि और ओतय भीड़ सेहो जमा छैक। सोशल डिस्टेंसिंग के पालन करेबाक लेल पुलिस ओतय पहुंचल और क्रिकेट खेल रहल लोक सबके मना केलक, मुदा भीड़ में शामिल किछु उपद्रवी तत्व पुलिस पर पत्थरबाजी शुरू कऽ देलक और ओहि में किछु पुलिसकर्मी घायल भऽ गेला। डीएसपी झंझारपुर अमित शरण मामला के जांच में जुटल छथि और एखन स्थिति नियंत्रण में बताओल जा रहल अछि। दरभंगा जिलाक सिमरी थाना अंतर्गत करमौली गांव में बनल क्वारंटाइन सेंटर में एकटा 50 वर्षीय कोरोना संदिग्ध के मृत्यु भऽ गेलनि। मृतक के नाम यादव बताओल जा रहल छनि। मृतक दिल्ली में मजदूरी के अपन धिया पुता के भरण पोषण करैत छलाह, मुदा लॉकडाउन हेबाक कारणे ओ गांव पहुंच गेल छलाह। हुनका स्थानीय प्रशासन कोरोना संदिग्ध माइन 14 दिन लेल गामक क्वारंटीन सेंटर में रखने छल। सोम दिन भोर उक्त व्यक्ति गला में गमछा से फांसी लगा अपन जान दऽ देलनि। पुलिस एहि के आत्महत्या मानि जांच में जुटल अछि। स्थिति के गंभीरता से लैत जिलाधिकारी और पुलिस अधीक्षक सेहो घटनास्थल पर पहुंचला और मृतक के परिवार के आगू हर संभव मदद दिएबाक भरोसा देलखिन। सहरसा से एकटा अजीबो गरीब घटना सामने आबि रहल अछि जे लोक सभक घर के दरवाजा पर नोट और संदेश लिखल एकटा पुर्जी भेट रहल छै। ओहि पुर्जी में लिखल अछि जे हम कोरोना छी और अहाँ सबके आब परेशान करब। एक तऽ लॉकडाउन के कारण लोक सब अनेरे परेशान छथि और दोसर दिस कोरोना आतंक लोक सभक मोन और विचलित कऽ रहल छनि। एहन घटना सँ लोक सबके रातिक नींद निपत्ता भऽ गेल छनि। ग्रामीण सभक कहल छनि जे 10 अप्रैल सँ नित भोर 150 के नोट भेटब और ओकरा संग संग कोरोना वाला पर्जा देख छगुन्ता लगैत अछि। एहि मामला के जानकारी स्थानीय पुलिस के दऽ देल गेल छनि और पुलिस एहि बात के जांच कऽ रहल अछि जे ई कोनो शरारती तत्व के काज तऽ नहि। गया के एएनएमसीएच अस्पताल स्थित आइसोलेशन वार्ड में भर्ती महिला संग कथित दुष्कर्म के आरोपी के गया पुलिस गिरफ्तार कऽ लेलक। मृतक महिलाक माय द्वारा एकटा स्वास्थ्यकर्मी पर दुष्कर्मक आरोप लगाओल गेल छल। तकरा बाद केस दर्ज कऽ जांच पड़ताल शुरू कयल गेल। बता दी जे 6 अप्रैल के जिलाक रोशनगंज निवासी महिला के मृत्यु भऽ गेल छलनि और ओ 9 मासक गर्भवती छली। आजुक अंक में एतबे। नमस्कार।